क्या गो रसगुल्ला लै छी भाई? खाइयो ने टेस्ट। सात गो। सात गो का। टेस्ट करियो ने कहते दियौ। कथी का? लगभग 60-70 हजार। सुन, जते खर्चा के कुछ डबल भाइये जेतै। अहाँके जते पैसा भेल ने, उएह मतलब गरीब लोकके फायदे भेल। आदमी बोले ठीका कऽ दियौ हमरा, 20 आदमी दऽ दियौ। मेन मेन तऽ आइ हेतै। हमरा रोजका 20 आदमी दऽ दियौ, जे हेतै, चाहे 500 टका हमरा पूरा, चाहे 5000 पूरा। ठीक है। यहाँ बीन्स कट रहा है, यहाँ करेले वही रोग, बीन्स, गाजर, शिमला, पत्ता गोभी, ओलियो आदियो नहीं भाई साहब। यो भाई साहब, ओलियो आदियो नहीं। ओहिना काटियौ, ओहिना काटि दियौ। बरोबर में होते केना? बरोबर नहीं, फेर बरोबर करना थोड़े ना कोला। नहि लेब? 5000 दै वाला छै तऽ ओ 2500 दऽ देलकै, 2500 मे कीन देलकै। ओहिमे दही सब। 2500 नहि। ओहिमे दही संग लगा के जे छै से चूड़े के भार लऽ लेलकै। एकटा आलू के लऽ जाइ छै, आलू सस्ता रहै तऽ आलूके भार लऽ लेलकै, तेलोके। हाथ मे दै छै, हिलै छै, लागै छै। दहिएके भार लऽ लेलकै। ओ लऽ लेलकै, दूगो के भगा। नहि खसतै आब। ए मुँहे पर एक दिन। एहन एहन दाढ़ी छै एहन। आइसँ 2 साल पहिने ओ रंगै छलै, की बुझलियै? एक साल पहिने रंगै छलै। कहलियै, राधे, रंगै छै केश? कहलक, हँ, ई खोजमे आयल। की खोजमे? जोगारमे कतौ बुझि गेलियै? ओकर केश रंगै छै तऽ मुँह ठीक छै। जहन ई बात सब मुँह टूटि गेलै, बुझि गेलियै? तहन आब एहन एहन दाढ़ी। लेकिन भाषा हम कहै छी राधे, भाषा वएह ओ के भगवान का जुगर? नहि नहि, ओ रधवा, रधवा नहि छलैया, घनश्यामक हरवा छलै। अच्छा, हँ। लाइट कटि गेलै, लाइट। अच्छा, बड़का भरि लेतै, ओहिमे सँ चारि बाल्टी देबै। हाफ तऽ हारि गेल अहाँ द्वारा हाफ तऽ नहि हारल। एहिमे की बनै छै? ये है एक अंकल जो कि एगो बच्चा, एगो बच्चा को देखियौ घर में केना की पैकिंग होइ छै, एगो देख लियौ। देख लियौ, हाँ, ये पठाबू। ठीक छै ना? रे खायल के चप्पल। नौआ बाभन राजपूत एको जते देवी टोल में जाइ छी, ओहि पट्टी में एकोटा नहि छूटल छै, सबटा अहाँ दिस छै एकोटा दुकान बुआरिया दमार हमरा दिस नहि यऽ, ओ तऽ अहाँ दिस यऽ, ओ अहाँ दिस यऽ। अहाँ पोखरि में रहैए एकोटा जाइ बाभन के? करिए का। अहाँ वीडियो बनाउ रसगुल्ला वाला सबके, पूरी वाला तऽ नहिए खायत। ओ अना ओ पते नहि चलल केना बनेलकै। पूरी वाला सब तऽ नहि खायत, लेकिन रसगुल्ला वाला सब पैको करब तऽ खायत, ओकरे वीडियो बनाउ। तो बनि गेल छै, कहलकै भए गेलै ओकर। मनोहर, हम मनोहर तऽ पूरिये पैक करेबै। ताहि दुआरे रुसल छै ओ। हाँ, ओ रसगुल्ला पैक केलकै। ई नहियो खेतै तऽ ई लोक एकरा कहै छै जे ठकैये दुआरे पैक करै छै। कहलियै अपना सब पूरिये पैक मायके कतबो तहन कहलकै तऽ माय केओ नहि हमर कहत। नहि हिलल डोलल, ओ कहलकै जे हम नहि करै छी। ओकर बाद अहाँके की सब उमेश भैया सबके घेरल गेलै बगना से, उमेश भैया घर के बड़का बड़का भेलै, लगै छिटा लेके चल गेलै। कए गो के दै छियै? 11 गो। 11 से कम नहीं है, 11 से कम। महाराजियो जाइ छै, चनमा नहि जाइ छै, मुजीब नहि जाइ छै। नीक करते जाइ छी, पोखरि ठीक करत जाउ। अपना बेगरते अहाँ झंडा गाड़ू जे हम अपने पोखरिमे करब तऽ करू। बाबा के जोर नहीं छै, अपन दिनकर जोर है। ई पोखरि ठीक करै योग्य नहि छै। हमरा लोग महादेव के नाम छै जे आदमी नहि छै ओहि कार्टून काटे वाला, कार्टून टूटल। एक दो चारिटा भोग छै। कए गो रसगुल्ला दै छियै भाई? खाइयो ने, टेस्ट। 7 गो। 7 गो का टेस्ट करियौ ने, चाचा दियौ ने। करै छी, करै छियै। 5टा लेबै। सबके दियौ ने, दूटा खेतै पहिले कोन सबके दियौ। लालमोहन कए गो देल जाइ छै? 4 गो का। 4 गो का, 5 गो का। कए तो बनबै छी? कते पीस? 350। अरे सुतल चलि गेल छलै, सुतल चासनी लऽ कऽ भाई, चासनी लऽ कऽ फरार भए गेल छलै आ पूरी ककड़ी। बिल्कुल खाली नदी देखिन कतऽ छै। मीठा वाला नहि भेल खाली। बाबा यो तकनी बन जो धोइ दे। साहब ये कुछ क्या है, मूली मूली की चटनी, चटनी टाइप बन गया है। मटर रखे हैं और पनीर, देखिए कितना सारा पनीर दिया गया है। पूरी का काम चल ही रहा है। क्या और खा रही है साहब? साहब ये ले जाएंगे और उधर जाके हम लोग को दिखाएंगे जो देखो ऐसा ऐसा आदमी लोग है इधर। हाँ? और ये दूर से मटन लगता हुआ गोभी। गोभी।